सब यहीं रह जाना। अलख निरंजन। ए माई, ए कुछ भिक्षा हमरा दऽ दिअ। ए घर में केओ नहीं छी रे, घर से बाहर निकलू। ई जोगी फकीर जे दरवाजा पर भागे वाला के यहाँ पहुंचे छै। की अहाँ गौर से देख रहल छियै? कहियो जोगी फकीर के अहाँ देखलहुँ हँ ने की? बौआ। की माय, की भेलो तोरा? की भेलो? अरे एना देखे के की मतलब भऽ सकै छै रे? अहाँ जे हमरा सबके भिक्षा दिया, हम भिक्षा मांगे ला एलहुँ हँ आ हमर काम छै कि अहिना दुआरी दुआरी जाइ छियै, लोक सब भिक्षा दै छै आ अपन प्रण के पूरा करै छियै। देखियौ ए माई, ए अहाँ कथी ला कोना खींचे लगलियै? बाबा, अहें सनक हमर बेटा छलै जे कि हम नए नए शादी कर के पुतोह के घर लेली। आ ओ बेटा हमर चौठारी के परात भऽ के जे गेलै, अब कहाँ जोगी बनलै कि कोन धाम में छै, अखन तक कोई पता नहीं लगलै। 14 साल बीत गेलै यौ बाबा। बहुत बड़ा यहाँ गलती कऽ देलियै, बहुत बड़ा गलती कऽ देलियै, कियाकि जखने आदमी जोगी फकीर में निकलि जाइ छै, ई गोपीचंद वाला बाबा में निकलि जाइ छै, तऽ ओ साफे सन्यास लऽ लै है। ओकरा घूमि के अबै के कोनो अथी नहि रहै छै, बुझलहुँ कि नहि? आइ अहाँ बेचारी के रोकि कऽ रखने छियै। अरे एकरा तऽ केकरो से शादी करवा दैके चाही। ई के छथुन? बाबा, ई की बाजि रहल छी? हमर छोटका बेटा भेल। तऽ छोटके बेटा से शादी करवा देथिन एहि कन्या के? आँय, अखन तक बेचारी के जे रखने छियै ओकरा आशा मे। ई की बाजि रहल बाबा, छी? अहाँ बाबा, की कहि रहल छी? सही बात की कहि हम रहल घोर छियै। पाप नहि कहि रहल छी? हम बौआ। पाप करब? माय। हमर भैया ई कतौ से घुमि के अगर चलि एतै। जोगी बाबा के देखै छै तऽ सोचे हमरे बेटा छै, ओ नहि छथिन। कनिया, एक माय के जे छै से ममता बेटा के प्रत्येक कतेक होइ छै से माइए के ममता जानै छै, अहाँ नहि बुझबै। अहिना जे छै से हमर बेटा के आवाज, चलनाइ भुकनाइ, एतेक लम्बा खड़ा, एहने नाक मुँह सब माता राम। बेटा के रहे। भऽ सकै है, हम सकल बहुत सारा लोग रहै छै दुनिया में घूमै फिरै, बुझलहुँ कि नहि? भऽ सकै है हमरे नाही तऽ अहाँके बेटा हुए, लेकिन एहि बेचारी के रोकि कऽ नहि रखियौ। बाबा, आ शादी विवाह करा के हिनका नया जिंदगी की के जे कहि रहल शुरुआत छियै? करबा। शादी विवाह करबै लए? अहाँ ई की बाजि रहल छियै? अहाँ सनक सकल दोसर भऽ सकै छै, लेकिन ई आवाज जे छै से हमरे बेटा नहि छै यौ बाबा। कह गे साधु, कह गे फकीरा, तेरा मेरा रिश्ता कैसा, सारा खेल है तकदीरों का, क्या तुझे ले जाना, सब यहीं रह जाना ओ बंदे, सब यहीं रह जाना, सब यहीं रह जाना ओ बंदे, सब यहीं रह जाना। कह गे साधु, कह गे फकीरा, तेरा मेरा रिश्ता कैसा, सारा खेल है तकदीरों का, क्या लेके तूने जाना, सब यहीं रह जाना ओ बंदे, क्या लेके तूने जाना, सब यहीं रह जाना ओ बंदे, सब यहीं रह ये जाना। बाबा छै ने। बाबा, ई सब किछु वेशभूषा दोसर वाला भऽ सकैए, लेकिन ई मधुर कोयल सनक बोली, ई तऽ हमरे बेटा वाला छियै बाबा। माता जी, अपने हट नहीं करियो, हमरा जल से भिक्षा दिया ताकि हम दोसर दुआरी जाए। ई की बाजि रहल छियै बाबा? हम भिक्षा देब, लेकिन अहाँ जे छै से कसम खाइयो, अगर सही अहाँ अपन माँ के मानै छी तऽ माँ के दूध के कसम खा के कहियो जे हाँ, हम अहाँके बेटा नहि छी। ज्यादा हट नहि करू, हमरा भिक्षा दिअ, हमरा बहुत देर भऽ गेलै, हमरा दोसरा दुआरी जेबाक छै। बाबा, जल्दी करू। अहाँके हम भिक्षा देबै एक बेर कहलहुँ, लेकिन दोसर दुआरे जायब जब तक अहाँ जे छै से गुरु लग कऽ नहि शपथ खेबै, माँ के दूध लग कऽ अहाँ शपथ नहि खेबै, तब तक हम नहि देब भिक्षा। बाबा, खाउ ने बाबा। हट किया केने छी अहाँ? आय, हट किया केने छी? हमरा भिक्षा दू ना, हम दोसर दुआरी जायब। बाबा, एते अहाँ हठ बनल छी, लेकिन हमरा माथा पर हाथ दऽ कऽ शपथ खा कऽ कहियौ जे हमर बेटा अहाँ नहि छी। केहन बात कऽ रहल छी माता? छोड़ू ना। नहि बाबा, हमरा माथा पर हाथ दऽ कऽ कहियौ, अहाँ हमरे बेटा छियै बाबा। सही बात कहै छी माता, हम अहींके बेटा छी, बड़का बेटा। माँ। बेटा। माँ। कतऽ 14 साल चलि गेलै रे, रे बाबू रे। अभी तो बड़का बेटा छियै। बाबू, ई बियाह कऽ के कनिया के घर में रख देली, केनियो ने माया अइलो। ई माय निदर्दी पर तोरा केनियो माया नहीं अइलो। ई 14 साल, एक दो साल नहीं कहल जे, 14 साल तू कतऽ चलि गेलै रे? रे बेटा, बेटा रे बेटा, बेटा, अखनो की भेलै हँ? अगर जे छै सुबह के भूलल अगर शाम में वापस चलि आबै छै तऽ ओकरा भूलल नहि कहै छै। से बात नहीं है माँ, एक बेर जे हम सब निकल जाइ छियै जे बात के ठानि कऽ, ओ जब तक पूरा नहीं होते तब तक घूमि के नहीं आ सकै छियो। बेटा, ई की कहि रहल छी? भैया, तू की बाजि रहल छह? आइ बेचारी के रोक के तू बहुत बड़ा गलती केने छै। एकरा तकरा शादी करा के एकर जिंदगी के छोड़ि देती ने खुशहाल होइला। की बजै छियै? बेटा। की बाजि रहल छह भैया? तू दोबारा नहि अबह। ई आब नहीं, आब तू कतौ नहीं जो बेटा, ई वेशभूषा जब हमरा तक ई हमर सब जे है हटा। 12 बरस तक हमर तपस्या पूरा नहीं हेतै तब तक हम नहीं कोनो रिश्ता निभा सकै छियै। रे बउआ, कोई रिश्ता ना, कोई बाबा लग नहीं जो, कोई जोगी नहीं, ई सब वेशभूषा हटा आ जहिना तू शादी भेली तहिना अपना कनिया के हाथ पकड़। नहीं माँ, तू बात नहीं बुझै छी। सुनू ना। हमरा सबसे बड़ा वएह बाबा है जेकर हम पूजा करै छियै आ जेकरा शरण में हम गेल छियै। जब तक हमरा जे है पूरा प्रण पूरा नहीं हेतै, तपस्या पूरा नहीं हेतै, तऽ हम वापस नहीं आ सकै छी। बाबू, अरे माय के दर्द समझ रे बेटा। कोना रहबै से बाजू ना। अखन देखू, अखन कोनो रिश्ता अहाँ से नहीं छै, बुझलहुँ कि नहीं? जब तक हम पूरा जे है तपस्या पूरा नहीं करबै, हम अहाँके बउआ। भैया। एना की बाजै छी? कनिया से नहि रिश्ता ककरा तऽ जा माय रहल से छह? रिश्ता रे। बहुत लेट भऽ गेलै, हमरा दोसरा दुआरी जाके छै। रे बउआ रे, माय के छोड़ के नहीं जो रे। नहि जइयौ, हम कोना रहबै अहाँ बिनु? ई सब आब मोह माया खत्म कर। तोर बेटा नहीं, एकटा हम जोगी छी, जोगी। रे, की आ बाजि जोगी के रहल भेष में छी रे? रे ढोरबा छोड़। रे, तू ढोरबा बेटा छ रे, रे। छोड़ ने माँ, हमरा जाके छै बहुत दूर। रे, के तू भेष बना लेले रे? नहीं जो नहि रे। जाना हो। जब तक हमर प्रण पूरा नहीं है तो हम वापस नहीं आ सकै छियो। सब कुछ हमरा वएह बाबा छथुन हमरा खातिर बाबा जकरा हम शरण में सब गेल। बाबा के गुरु के ध्यान छोड़, सब याद छोड़, ए माय के बात काट कर नहीं जो बेटा। नहीं, आब ई बात किन्नौ नहीं भऽ सकै हो माँ, अब हम चल लियो, हमरा बाबा खोजैत हेथिन। रे नहि बेटा। जाना हो। चल। रे बेटा। अरे साधु ढोरबा। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।